और एक के साथ आरसीबी के इंतजार भेलै खत्म। 18 साल के बाद कप जीतले आरसीबी। और याद हैत कि जब दोसर मैच या पहिलुके मैच आरसीबी के छलै, तखने हम कहने छलियै बेर सबसे स्ट्रांग टीम छै आरसीबी। और ओहि टाइम बहुत आदमी हंसी मजाक उड़ेने छलखिन। ओना हम बता दी, हम चेन्नई के फैन छी, लेकिन आरसीबी के जीत के खुशी में हम बहुत बहुत, मतलब की कही, हमर शब्द नहि निकलि रहल छै। और पता है उसका मैच के गेम चेंजिंग मोमेंट कोन छलै? कुणाल पांड्या को दू 4 ओवर के स्पेल, जाहिमे 17 रन दऽ कऽ 2 विकेट लेलखिन। और भुवनेश्वर कुमार एके ओवरमे वडेरा के और ओहिके बाद जे छै स्टोनिस के आउट करलकै 3 बॉल के अंदरमे, बीचमे एकटा छक्का। मतलब सोचियौ, स्कूल लाइफसँ आदमी सुनैत सुनैत सुनैत, ठीक छै, कि ई साला कप नाम दे, ई साला कप नाम दे, होइत होइत होइत, लेकिन आखिरकार ओ टाइम आबि गेलै हँ कि आइ विराट कोहली ट्रॉफीके चुमलकै। मतलब विराट कोहलीके हाथमे ट्रॉफी। और पता है, रजत पाटीदार जब कप्तान बनल छलै ने, तखने मतलब हमरा लागै छलै कि किछु कमाल भऽ सकैए, कियाकि हम रजत पाटीदारके मतलब डोमेस्टिक क्रिकेट फॉलो करै छी। मध्य प्रदेशमे ओ बहुत बढ़िआँ जे छै मतलब कप्तान कप्तान करै छथिन और स्पिन बॉलके तऽ अपने बहुत बड़का प्लेयर और बहुत बढ़िआँ एहि बेर टीम परफॉर्मेंस केलकै। एना बैटिंगमे सबके लागै छलै एहि बेर ने मैचके असली हीरो जे रहतै ने, ओ रहतै या तऽ विराट कोहली या जॉर्ज हैलीवुड या फिलिप सॉल्ट, लेकिन असलीमे मैचके असली हीरो जे छै कुणाल पांड्या। और बादमे के तऽ अपन सबके इंडियाके बॉलिंगके सुपर स्टार यानी भुवनेश्वर कुमार रहला। तहन जतेक भी आरसीबीएन छै, वीडियोके फैला दियौ। और आखिरकार ओ नहि छै, मंगल दिन आबि गेल और जकर अहाँ सबके इंतजार छलै। अहाँ सबके हिसाबसँ बेस्ट परफॉर्मेंस किनकर रहल अजुका मैचमे? आओर पूरा सीजनमे हमर लेल सबसँ बेस्ट मोमेंट छलै जहन अपन सबके बिहारके लाल, मिथिलाके लाल वैभव सूर्यवंशी जहन 35 बॉलमे शतक ठोकै छै ओ, आ पहिलुक बॉलमे जहन छक्का मारै छै, हमरा लेल बेस्ट मोमेंट छलै। और वर्स्ट मोमेंट ई रहल कि अपने एकटा मिथिलाके लाल मयंक यादव ज्यादा नहि खेला पेलखिन और इंजरीके वजहसँ कंटिन्यू नहि खेला पेलखिन, तऽ ओ हमरा लेल बहुत निराशाजनक रहल। लेकिन सबसँ मजा आयल कि वैभव सूर्यवंशी आईपीएल में तहलका मचा देलखिन। और चलू, चेन्नईके सपोर्टर रहितो आरसीबी जीतल है, एहिके लेल बहुत बहुत शुभकामना आरसीबीएन के।